एहि पुल पर जे है गाड़ी चले वाला नहीं है, एहि पुल पर गाड़ी चले वाला नहीं है, लेकिन अहाँ देख रहल हेबै, ये देखियौ मोटरसाइकिल जा रहल है, मोटरसाइकिल के चढ़ा दे है जबरदस्ती। और अगर चढ़ाइयो देलियै ओंडो से बाइक आबि जाइ है तऽ बगलौल नहि होइ है, कैलाकि हम अपन बुलेट के चढ़ा के देख लेने छी। वीडियो के अहाँके हम एहि वीडियो में जरूर देखा देब, या तऽ अखन प्ले कऽ के देखा दै छी, इएह बीचे में देख लेबै। तऽ एहि पर जे है अगर बाइक एन्नी से घुसा देलियै ओंडो से आबि रहल है तऽ बड़ी दिक्कत भऽ जाइ है, नहि बगले है, ई तार जे दुनू साइड से घेरल है तकरा एन्नी से ओन्नी धकेल धकेल कऽ तब गाड़ी के साइड करऽ पड़ै है। केना छी अहाँ सब? हम शंकर तारा। अखन अहाँ सब देख रहल छी शंकर तारा के पेज पर ब्लॉग वीडियो, और बैकग्राउंड में देखैत हैब ई झुलंगा पुल। तऽ आइ झुलंगा पुल के जे है पूरा डिटेल अहाँ सबके बतायब, की एकर अच्छाई की बुराई है और ई कैला एते फेमस भेलै। तऽ चलू वीडियो के लास्ट तक जरूर देखब, कैलाकि एहि वीडियो में अहाँके झुलंगा पुल के बहुत सारा खासियत जे है बतायब। एहि दुआरे बतायब कि एहि पुल के देखे के लिए अभी हम तेसर बेर एलियै, एहि पुल के देखे के लिए तेसर बेर एलियै, दू बेर देख के गेली और ई तेसर बेर एलियै ब्लॉग बनबै ला, वीडियो बनबै ला। तऽ वीडियो में जे हमरा एहिसे पहिले दू बेर जानकारी मिलल और आइ तेसर बेर सारा जानकारी अहाँ सबके वीडियो में जरूर हम बतबै के कोशिश करब, प्रयास करब। तऽ वीडियो में अहाँ सब जे है कंटिन्यू जरूर रहब, वीडियो के आधा पर छोड़ि के नहि जायब। पुल के खास बात की है से बतायब और पुल के बुरा बात की है सेहो बतायब। पहिले अहाँके खास बात बता दी कि ई जे पुल छै देखे में बड़ी सुंदर लगे है, और नेपाल के पहाड़ों सब में ई पुल रहे, नेपाले के पहाड़ में नहीं, कतौ भी जे पहाड़ी इलाका है ते जगह पर यह झुलंगा पुल सब अहाँके देखे के मिलत। बाकी नया नया जब ई बनल रहे तो बहुत फेमस भेलै, बनला एकरा 1-1.5 साल भेलै और लोग सब बहुत अबैया ब्लॉग वीडियो बनबै के लिए, रील्स बनबै के लिए। एहिके वजह से ई पुल और ज्यादा वायरल हो गेलै और दूर दूर के लोग ई पुल के देखे ले आबै छै। तऽ हमहूँ सब एली देखे ला, दू बेर देख के गेली और तेसर बेर आबि कऽ अभी वीडियो बना रहल छी। तऽ बता दी एहि पुल के जे है अच्छा बात यह है कि देखे में काफी सुंदर पुल है, देखे में नीक लागत, वीडियो में भी अहाँ देखैत हेबै तऽ अच्छा लगैत हैत और एक बेर अहाँके मन जरूर करत कि पुल के देखे ला जाय। आ वीडियो देख के बहुत आदमी एबो करब देखे ला, तऽ जे सब वीडियो के देख के पुल देखे ला अबै वाला छी कमेंट में जरूर बता देब। तऽ आब अहाँके और एकर खास बात बता दी कि लोग सब अभी देखे के लिए भीड़ रोज लगते रहे हैं, लेकिन पहले से अभी कम भीड़ भऽ गेलै। पहले बहुत ज्यादा भीड़ रहै छलै, जब नया नया बनल रहे तऽ बहुत भीड़ रहे, लेकिन अभी भीड़ बहुत कम भऽ गेलै। नीचा सबमे दोकानो पहले काफी ज्यादा छलै, अभी दोकान उकान नहि, बारिश उरिश भेलै, नीचामे पानि तानि भरि गेल छलै तऽ दोकान सब उजड़ि गेलै। आ दोसर चीज अहाँके बता दी कि एहि पुल पर जे है गाड़ी चले वाला नहीं है, एहि पुल पर गाड़ी चले वाला नहीं है, लेकिन अहाँ देख रहल हेबै, ये देखियौ मोटरसाइकिल जा रहल है, मोटरसाइकिल के चढ़ा दे है जबरदस्ती। और अगर चढ़ाइयो देलियै ओंडो से बाइक आबि जाइ है तऽ बगलौल नहि होइ है, कैलाकि हम अपन बुलेट के चढ़ा के देख लेने छी। वीडियो के अहाँके हम एहि वीडियो में जरूर देखा देब, या तऽ अखन प्ले कऽ के देखा दै छी, इएह बीचे में देख लेबै। तऽ एहि पर जे है अगर बाइक एन्नी से घुसा देलियै ओंडो से आबि रहल है तऽ बड़ी दिक्कत भऽ जाइ है, नहि बगले है, ई तार जे दुनू साइड से घेरल है तकरा एन्नी से ओन्नी धकेल धकेल कऽ तब गाड़ी के साइड करऽ पड़ै है। तऽ ताहिसँ पुल के जे है नुकसान बहुत जल्दी भऽ जेतै। अगर बाइक के लैए जाइके है तऽ एक आदमी साइड रहो, एक आदमी साइड रहो, फोन कॉलिंग और ओकरा अपन सैलरी दो, जॉब दो और बतबो कि हाँ एहि साइड वाला के अभी बारी छै जाइके, तऽ एहि साइड वाला जे बाइक वाला है से जात, ओकर बाद ई पार भऽ गेलै तऽ ओहि साइड वाला के बारी दो तब जात, तऽ कनि लाइफ अगर बचल रहतै। और बता दी कि जे देखैत हेबै चढ़ै वाला या नीचा में देखियौ चढ़ै वाला, ई बहुत हाइट के है, वीडियो में तऽ नहि देखाइत हैत लेकिन जब लग में जेबै तऽ बहुत हाइट के है। अभी हम बुलेट के चढ़ा के अहाँके देखा देब, हम अपन बुलेट के एहिपर चढ़बेबै और तब अहाँके वीडियो में देखायब। चलै छी एहिके ऊपर में, ई जे है एहिके ऊपर में जाके वीडियो बनबै छी, वीडियो के कंटिन्यू जरूर देखब, ठीक है। देखियौ ऊपर में वीडियो शूट भऽ रहल छै, देखियौ लोग सब अबै है रील्स बनबै है, वीडियो शूट भऽ रहल छै ऊपर में। चलै छी ऊपर, ऊपर जाके देखा दै छी अहाँके, देखे में काफी अहाँके जे है सुंदर लगैत हैत। देखियौ देख सके छी यहाँ बुलेट के ओहि दिन चढ़ौने रहिए पुल पर, लेकिन बहुत दिक्कत भेलै। पुल पर जब चढ़े है ना तऽ पुल एना एना हिले लगे छै बुलेट के चढ़ला के बाद। अखन बुलेट के चढ़ायब नहि, कैलाकि ओहि दिन चढ़ा के एहि साइड से ओहि साइड लगल रहिए। अभी चढ़ेबै बुलेट के सिर्फ जे चढ़ाई वाला है ताहि पर, और ओहिसे अहाँके पता चलि जायत कि कते हाइट में एकर चढ़ाई देने है। तैयार छी? हैं? ड्राइवर आदमी है और ड्राइवर आदमी जो है पूरा तैयार रहे हमेशा। दोसर बात बता दी अहाँके, जेसीबी ड्राइवर है, ट्रक ड्राइवर है, सब चीज के ड्राइवर है, तो बुलेट के यहाँ चलौते ऊपर में की। हाँ नीचा में दुकान सब है, जगह सब देखे, ये सब में गाड़ी और लगे है जे देखे वाला सब आवे है, और के ओतऽ पहुंचा दे है गाड़ी वाला सब। देखियो प्रदीप जा रहा है बुलेट के चढ़वे ला, हम पहले ऊपर जाब तब जाके देखाब कि कते चढ़ाई है। झुलंगा पुल अगर देखे ला आबै छी तो यहाँ के ई सब मिल जात, दुकान दौरी सब छै ठीक ठाक, खाए पिए वाला सामान सब मिल जात, लेकिन खुले में रहे है। अपन बिहार और में सख्त नहिते रहे है। देखियो मुरही मुरही कचरी सब सब है। और अइये से देखबै छी सीढ़ी, देखियो एक साइड जे है आदमी के चले वाला है और एक साइड गाड़ी के चले वाला है। और हाइट देखियो, अगर मोबाइल के बराबर में रखे छे तो ऐसे अहाँ के हाइट पता चल जात, बहुत हाइट है। आई बुलेट के जो है झुलंगा पुल पर, नेपाल के जो झुलंगा पुल है, झुलंगा पुल पर आई बुलेट के चढ़ेबे, जे कि नीचा में खड़ा है। तो देख सके छी अखन झुलंगा पुल के ऊपर में आबि गेल छी और ई जे चढ़ाई है ओहि चढ़ाई पर बुलेट के चढ़बाबै छी। तो वीडियो के लास्ट तक देखियो। आई पर तते चढ़ाई है जे कनी थाकि गेल छी। तो चलू वीडियो के देख रहल छी और अभी हम बुलेट के चढ़वा रहल छी पर देखियो। ठीक है, आवा दे। देखियो झुलंगा पुल पर बुलेट चढ़ रहा है, देखियो काफी चढ़ाई है। देखियो चढ़ गए ड्राइवर आदमी चढ़ा दल के बुलेट के। एही पर नहीं ल जाए के, एही पर ल गेल रही। देखे छे 4 फीट चौड़ाई है मात्र, एनी से गाड़ी जाए ओनो से गाड़ी आबि जाए तो बड़ी दिक्कत भ जाए है। अभी हम देख सके छे 2-3 आदमी एहो भाई आयल है हमरा साथे में घूमे ला, संगी है घूमे ला आयल छली सब आदमी। ऐसे पहले हम और ई प्रदीप जे है 3 बेर आबि गेली, ई लगा तेसर बेर है हमरा सबके झुलंगा पुल पर। एक ऊपर जब चढ़बे तो देखियो ओते तो पार्किंग है, लेकिन ये गाड़ी नहीं खड़ा कर सके छी, पार्किंग नहीं है, ई बगले के लिए है, आदमी के गाड़ी के बगले के लिए बनल गेल है ये घेरेबा। और ये चढ़े वाला है, देख सके छी इधर जाए वाला है। अगर एक बेर आबि गेल छी देखे ला तो फिर दोबारा तो नहीं इच्छा करे देखे के लिए, एक बेर में अहाँके मन भरि जात। और दोसर चीज लोग सब आब बहुत कम अबैया देखे के लिए, कैलाकि बहुत आदमी आब देख लेलकै एरिया के अगल बगल के लोकल जे है से देखे लेलकै आब की होतै। लेकिन एकर नीचा में जे चढ़ाई है ई ढंगर नहीं देने, नीचा में चढ़ाई देखियो मेन रोड से कटने है, मिट्टी वाला रोड है, अगर बारिश हेतै तो पिछड़ तिछड़ भ जाए है। नीचा में देखे छियै मेन रोड से जे कटल है एकदम मिट्टी वाला रोड है, बारिश के बाद जे है ई पिछड़ उछड़ भ जाए छै। ई पुल जे देखे छियै झुलंगिया पुल, ई झुलंगिया पुल के जे है लंबाई, अगर लंबाई अहाँ के बताबी तो ई बुलेट से जे है लंबाई नपने रही। ई देखे छियै ये खड़ा है बुलेट, ई बुलेट से किलोमीटर जे है नपने रही तो 1.5 किलोमीटर के ई पुल है। मोटा मोटा रस्सा से जे है देखे छियै बान्हि बान्हि के बनल गेल है, कतऽ के इंजीनियर बनल नहीं पता, नेपाल के कि इंडिया के, लेकिन बनला एकर 1.5 साल भ गेलै। और ई जे है बीच बीच में सरिया दऽ के वेल्डिंग कयल गेल है और चदरा जगह है लोहा वाला, ई 2 इंच के हेतै ने, ई 2 इंच के अनुमान में दऽ कऽ ओकर बाद एनी से जे है सरिया दऽ कऽ वेल्डिंग कऽ देने है। लेकिन एहि पर गाड़ी चला रहल है, बहुत जल्दी पुला जे है खराब भऽ जेतै। देखियौ जब चढ़बै एहि पर ने तऽ हिले, देखियौ एहि पर जब चढ़बै तऽ हिलनाइ शुरू भऽ जाइ है। आइए देखते हेबै, देखियौ और ये चौराहे है, ये पार्किंग नहीं है, गाड़ी के बगले उगले के लिए है। और नीचा से ही रास्ता है, नीचा से ही रास्ता दिखाई था नेपाल के, और यानी इंडिया से ही ई वाला रास्ता आवे है बांध एनो तक आबि सकै छै। ये आवे के लिए आसान है, जयनगर से आराम से आबि सकै छी, जयनगर होते हुए बहुत आसानी से पुल आबि जाओ। झुलंगा पुल नाम अगर फेमस है, कतौ पूछबे तो बताता। और गाड़ी के सुविधा से मिल गया है तो आवे ला नहीं दिक्कत है। बाकी यहाँ सब देख लिए हमारे ब्लॉग वीडियो के लिए बहुत बहुत धन्यवाद। देखियो गाड़ी आबि रहा है, देखियो गाड़ी गेलै। तो चलो ब्लॉग के करै छी। बाकी केना लागल हमर ब्लॉग, टूटी फूटी भाषा जे भी है अपन, आ मैथिली कहियो ठेठ कहियो भाषा में वीडियो बना देली और वीडियो के करै छी एंड। तो जे सब वीडियो के लास्ट तक देख लियो ओकरा सबके दिल से बहुत बहुत धन्यवाद। और अगला ब्लॉग और भी चाहब कि कहीं सुंदर जगह से वीडियो के बनाबी, सुंदर जगह के रिकॉर्ड करी फिर अपलोड करी। चलू तो ब्लॉग देखे के लिए, वीडियो देखे के लिए अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। बाकी मिले छी फिर से नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए हम शंकर तारा, जय हिंद जय भारत।